श्रोता मित्र, बहुत बहुत धन्यवाद। आब अहाँ कहबै कि हम अपन जिंदगीके कोना कऽ आ केकरा जकाँ बिताबी। ई सवाल हमरो लगमे छल जहन हम बहुत छोट छलहुँ हेँ आ ओहि कालमे महाविद्यालयके छात्र छलहुँ हेँ, तऽ हमरो जिंदगीमे ई बात आयल छल कि हम अपन जिंदगीके कोना बिताबी आ हम अपन जिंदगीके उदाहरण किनका बना लिए। तरह तरहक प्रश्न छल। बहुत प्रकारक के बड़का बड़का विद्वान सब ओतऽ छलखिन शिक्षक के रूप में, मुदा हम देखलियनि कि किछु ने किछु कमी घटी सबके जिंदगी में छनि। हम उदाहरण बनैयनि तऽ किनका बनैयनि। बहुत लोकके देखलियनि कि हुनका जिंदगी में बहुत नीक नीक बात छनि, बहुत विद्वान छथि, बहुत नीक लोक छथि, मुदा जहन हुनक हम निजी जिंदगीके बहुत नजदीकसँ झाँकि कऽ देखलियनि तऽ की देखै छियनि कि हुनको जिंदगीमे तरह तरहके कमी छनि। मुदा हमर मन उदास भऽ जाइत छल। ओहि कालमे हम सोचैत छलहुँ कि हम अपन जिंदगीके उदाहरण किनका बनैयनि। शायद यह गप, यह संघर्ष पतरस के जीवन में सेहो रहनि। हुनको जिंदगी में यह रहनि कि हम किनका अपन जिंदगी के उदाहरण बना लिए। मुदा कालांतर में जहन पवित्र वचन के शिक्षा हुनका भेटलनि, जहन वो पवित्र वचन के सीख गेलखिन आ पवित्र वचन के अनुसार अपन जिंदगी के जीनाइ आरंभ करलखिन, तऽ ओ सीख गेलखिन कि मसीह अर्थात प्रभु यीशु मसीह हमरा सब गोटे के जिंदगी के एकटा संपूर्ण उदाहरण छथि। अहाँ प्रभु यीशु मसीह के अपन जिंदगी के संपूर्ण उदाहरण बना सकलहुँ हैं। अहाँके एहसास हैत, अहाँके एहि बातके अनुभूतिकरण हैत, अहाँके अनुभूत हैत कि परमेश्वर पिता कोना के अहाँके अपन जिंदगी बनौने छथि आ अहाँ कोना के हुनक उदाहरण भऽ सकलहुँ हैं। एतद जँ अहाँ मसीहके अनुसार अपन जिंदगी चला रहल छी तऽ प्रभु यीशु मसीह अहाँके उदाहरण भऽ गेल छथि। हम हाथ जोड़ब, हम अहाँसँ कॉल जोड़ि कऽ कहब कि प्रभु यीशु मसीहके अपन जिंदगी के उदाहरण बना लिअ, अपन जिंदगी के आदर्श बना लिअ। अपन जिंदगी जेना प्रभु यीशु मसीह जिए छलखिन वही तरह अहूँ अपन जिंदगी के जिनाय के कोशिश करियौ। जँ अहाँ कोशिश करबै तऽ निश्चित रूपेण अहाँ प्रभु यीशु मसीह के पद चिन्ह पर चलि कऽ दोसरा के लेल अपन जिंदगी के उदाहरण बना सकलहुँ हेँ। एहि बातक लोक कहै छथिन कि यौ जवानीमे तऽ हल्का फुल्का पाप भऽ जाइत अछि, पाप भऽ गेल प्रभु माफ कऽ देथिन, एहिमे संदेह नहि। जँ किछु भऽ गेल गलती, अहाँ गलतीके मान लेबै तऽ प्रभु निश्चित रूपेण अहाँके पापक माफ कऽ देथिन, किएक तऽ अहाँ हुनक धियापुता भऽ गेलहुँ हेँ। लेकिन प्रभु चाहैत छथि, यीशु मसीह की प्रबल हृदय के इच्छा छनि कि अहाँ पवित्र बनू, किएक तऽ हम पवित्र छी, ओ बाजि रहल छथि। हमरा लोकनि एहि बातक निर्गमनोक पोथीमे देखैत छी, ओतौ लिखल गेल अछि कि ओ लिखने छथिन कि हम तऽ पवित्र छी, हम चाहैत छी कि अहूँ पवित्र बनि कऽ अपन जिंदगीके लऽ चलू। श्रोता, एहिठाम सच्चा न्यायी के हाथमे जँ अहाँके दऽ देबै, एहिठाम प्रभु यीशु मसीह उदाहरण दऽ रहल छथि कि ओ गारि सुनिकऽ कहियो गारि नहि पढ़लखिन आ नहि केकरो खराब जे हुनका कहै छलखिन हुनका खराब कहलखिन, मुदा स्वयंके सच्चा न्यायीके हाथमे सौंपैत छलखिन बेर बेर, जाहिसँ हुनका जिंदगीसँ अर्थात पतरसक जिंदगीसँ कोनो एहन बात नहि भऽ जाय जे बात प्रभुके पसन्द नहि छनि। हमरो सभक स्वयंके सच्चा न्यायीके हाथमे देबाक अछि, जेनाकि हमर उदाहरण, हमर आदर्श प्रभु यीशु मसीह स्वयंके अर्थात अपन जिंदगीके प्रभुके हाथमे दऽ दैत छलखिन कि प्रभु अहीं सम्हारियौ, हमरासँ हमर जिंदगी नहि सम्हरत। जहन अहाँ ई काज केनाइ आरम्भ कऽ देबै तहन अहाँके लागत कि ओ तऽ स्वयंके पापक गठरी हमरा सब गोटेके लेल उठौने छलखिन, ओ स्वयंके पापमे हमरा सभक कारणे लऽ गेल छलखिन। एहिके बादो पिता परमेश्वर हुनक बातक, हुनक प्रार्थनाके सुनलखिन आ हमरा सब गोटेके पवित्र कऽ देलखिन। किएक? कारण के छलाह तऽ प्रभु यीशु मसीह अहाँके लेल, हमरा लेल, अर्थात अहाँके पापक लेल, हमर पापक निवारणक लेल प्रभु यीशु मसीह हमरा सभके मध्यस्थ भऽ गेलखिन। हुनक मध्यस्थतामे आबि कऽ हमरा सभक अपन जिंदगी जेना प्रभु यीशु मसीह बिताबैत छलखिन वही तरह उदाहरण बनबाक अछि। जँ अहाँ उदाहरण बनि कऽ अपन जिन्दगीके बिता रहल छी तऽ ई देख कऽ प्रभु यीशु मसीहके बड्ड आनन्द भऽ जेतनि, ओ हरखित भऽ जेथिन आ हमरा सभक देख कऽ कहथिन कि हँ देखियौ, एहि तरह हमर धियापुता काज कऽ रहल छथि। एहि बातक हमरा लोकनि पहिल पत्रसँ पोथीमे देखैत छी, दोसर अध्यायके 23 सँ 25 पदमे। श्रोता, हम अहाँसँ इएह कहब कि अपन जिन्दगीके प्रभुके लेल उदाहरण बना दियौ। एहिसँ अहूँ हरखित रहब आ परमेश्वरो हरखित रहता है। एतद अब हम आजुक अहाँसँ मुलाकातके एहिठाम समापन करै छी। दोसर दिन एहि आशामे कि जरूर अहाँसँ हमर भेंट हैत।